आम और सब लोग के गोर लगै छी। बहुत ही शानदार खबर के साथ हम छी एक्टर अमित कश्यप और मिथिला मिंट के शुरुआत हो रहा है और जे कि अपन मिथिला सभ्यता, संस्कृति और कला, सिनेमा सब क्षेत्र के जानकारी के ई चैनल पर देल जेतै। यूट्यूब चैनल बनि रहा है, तो हमें शुभकामना दै छियनि जे जिनका दिमाग में ये विचार अयलै मिथिला मिंट बनबै के, बहुत पूरी टीम के शुभकामना हमर ओर से, वो आगे बढ़े। और जितना भी राष्ट्रीय, अंतर्राष्ट्रीय क्षितिज पर जितना भी हमें मैथिली भाषी छियै, सब लोग के मिथिला मिंट से जुड़ के ई मिथिला मिंट के मजबूत करे के अब आवश्यकता छै, ताकि सब अपना संस्कृति और कला के माध्यम से एक दूसरे से जुड़ल रहिए। फिर से हम शुभकामना देब हमर डायरेक्टर मनोज श्रीपति जी के, खास करके जे ई टीम से जुड़ल छथिन और बहुत शानदार काम कर रहलखिन हैं। लव you दुल्हन जे हमर फिल्म रहे, वो फिल्म भी बनेलखिन। तो फिर से हम धन्यवाद देब और सब लोग से आग्रह करब कि जे मिथिला मिंट यूट्यूब चैनल छै, ओ सब से जुड़ियो। जब भी अहाँके सामने आबे तो ओकरा सब्सक्राइब करियो, ओकरा शेयर करियो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।